नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तऽ अतः सब्सक्राइब कऽ दियौ और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। साथी सब, यदि अहूँ सब टिकटॉक चलाबै छी तऽ अहाँ सबके टिकटॉक के प्राइवेसी के बारे में जरूर जानकारी होबऽके चाही। साथी सब, आइके वीडियो में हम अहाँ सबके टिकटॉक के कुछ बेसिक प्राइवेसी सबके बारे में जानकारी देब, जेकरा जे है से प्रत्येक जना के ई चीज़ मालूम होना बहुत जरूरी है। तो साथी सब, ई सब वीडियो के जानकारी पाबऽ के लेल वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखबै। तो साथी सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। तो साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कर दै छी। लेकिन साथी सब वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत के नहीं जाइत अछि, वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तो साथी सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। तो साथी सब सबसे पहिने अहाँ सबके जाय पड़तै अपना टिकटॉक अकाउंट में। ओहिसे पहिने अहाँ सब प्ले स्टोर में जायब और एहि लए जाके अहाँ सब जस्ट टिकटॉक अकाउंट के अहाँ सब अपडेट कऽ लेब। ओहिके बाद में अहाँ सब डायरेक्ट अपना टिकटॉक अकाउंट में चलि जायब। ओहिके बाद में साथी सब अपना टिकटॉक अकाउंट में आ गेला के बाद में एहि मी के ऑप्शन पर सिलेक्ट कऽ देबै और एहि मी के ऑप्शन पर सिलेक्ट कऽ देला के बाद में एहि अहाँ सब देख सकै छी तीन टा पॉइंट है, जस्ट एहि पर एक बार टच कऽ दियौ। और साथ सब एहि पर टच कऽ देला के बाद में एहि प्राइवेसी के सेटिंग एहि देख सकै छी, जस्ट एहि पर एक बार टच कऽ देबै। ओहिके बाद में एहि अहाँ सब पहिलका वाला जे ऑप्शन है एकरा अहाँ यदि एक्टिवेट कऽ दै छियै एनाके तऽ ई अहाँ सबके कथी होतै, प्राइवेट अकाउंट भऽ जेतै। अहाँके अकाउंट में जते भी वीडियो और फोटो सब जे है से डालबै उ प्रत्येक चीज अहाँके यूजर सबके जे है से पब्लिक सबके नहीं देखेतै। तेनाहिते एहि suggest your account to other, अहाँके अकाउंट जे है से ई दोसरका नंबर में देखबै तऽ अहाँके अकाउंट जे है से केकरा केकरा और कोन माध्यम से जे है से देखाई देतै उ चीज़ एहि अहाँ सब सिलेक्ट कऽ सकै छी। तेनाहिते एहि देख छियै एहि कॉन्टैक्ट के माध्यम से सेहो अहाँके अकाउंट पब्लिकली शो होतै। और फेसबुक फ्रेंड के सेहो जे है से देखाबऽके लेल एकरा जे है से ऑन राखि देबै तऽ भऽ जेतै। तेनाहिते एहि अहाँ सब यूजर विथ मैनुअली कनेक्शन कऽ सकै छी, user who open send share link, जे आदमी सब जे यूजर सब अहाँके वीडियो ओपन करतै, शेयर करतै लिंक और ओपन करतै ओकरा सब लए सेहो अहाँ सबके वीडियो जे है से सजेस्टेड में देखेतै। तेनाहिते अहाँ सब एहि since contact and Facebook friend कऽ सकै छी। एहि एकरा जे है से एहि दुनूके ऑन कऽ देबै तऽ अहाँ सबके कॉन्टैक्ट में जे जे व्यक्ति सब हबऽ कॉन्टैक्ट लिस्ट में उ सब व्यक्ति सबके अहाँके अकाउंट देखेतै। एहि अहाँ सब सिंस कॉन्टैक्ट कऽ देबै तऽ अहाँ सबके कॉन्टैक्ट लिस्ट में जते भी साथी सब होतै ओहि सब जनाके अहाँके जे है से टिकटॉक अकाउंट शो होतै। तेनाहिते एहि फेसबुक फ्रेंड लिस्ट के एकरो ऑन कऽ दै छी तऽ अहाँ सबके फेसबुक फ्रेंड जतेक भी होतै ओहि सब लए जे है से अहाँके टिकटॉक अकाउंट शो होतै। तेनाहिते एहि अहाँ सब देख सकै छी पर्सनलाइजेशन एंड डाटा के ऑप्शन है, एहिमे एक बार टच कऽ देबै तऽ एहि अहाँ सब जे है से एकरा ऑन कऽ सकै छी। एकरा ऑन कऽ देबै तऽ अहाँके मोबाइल में जे है से अहाँ जे वीडियो सब लाइक केने छी ओहि हिसाब से अहाँ सबके टिकटॉक अकाउंट में ऐड जे है से अयतै और ओहि ऐड के अहाँ सब देख सकै छी। तेनाहिते एहि डाउनलोड your data के ऑप्शन में जाके अहाँ आइ तकली कोन कोन वीडियो फोटो सब अपलोड केने छी अपना टिकटॉक अकाउंट में उ सब प्रोफाइल सबके बारे में अहाँके एक्टिविटी सबके बारे में ई प्रत्येक चीज़ अहाँ सब डाउनलोड कऽ सकै छी। एहि नीचा में एहि देख छी हम ऑलरेडी डाउनलोड के ऑप्शन में राखि देने छी। तेनाहिते एहि बैक के ऑप्शन में हम टच कऽ दै छी और बैक चलि अबै छी। ओहिके बाद में एहि एड ऑथराइजेशन में एकरा ऑन कऽ देबै अहाँ सब। तऽ एकरा ऑन कऽ देलाके बाद में कथी होतै, अहाँके जे बेस्ट वीडियो सब रहतै ओकरा जे है से टिकटॉक खुद से प्रमोट करतै और ओहिके वजह से अहाँके टिकटॉक अकाउंट में बहुत ज़्यादा लाइक और व्यूज अयतै। तेनाहिते एहि डाउनलोड के ऑप्शन देख सकै छी, अहाँके टिकटॉक अकाउंट के वीडियो डाउनलोड कराबला चाहै छै यदि पब्लिक सब डाउनलोड करऽके अहाँ अथॉरिटी दै छै तऽ एकरा ऑन कऽ दियौ। एकरा ऑन कऽ देलाके बाद में कोनो भी यूजर अहाँके वीडियो देखे ओकरा बढ़िआँ लगै तऽ अहाँके वीडियो डाउनलोड कऽ सकै। तेनाहिते बैक अयबै ताहि लए कमेंट के ऑप्शन में जा सकै छी और एहि लए अहाँके ओहि वीडियो में अहाँके अकाउंट में के कमेंट करतै ओकरो जे से अहाँ सब एहि लए से मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहि बाय डिफॉल्ट एवरीवन के ऑप्शन में सिलेक्ट भेलै, यानी कि कोई भी यूजर पब्लिक अहाँके वीडियो देखे तऽ ओ कमेंट कऽ सकै। तेनाहिते यदि अहाँ ओनली टिकटॉक फ्रेंड के ऑप्शन में लगा देबै टिक तऽ अहाँके टिकटॉक फ्रेंड सब मात्रे अहाँके वीडियो में कमेंट करतै। तेनाहिते नो वन में लगा देबै तऽ कोनो भी टिकटॉक फ्रेंड होय अथवा पब्लिक होय अहाँके वीडियो में कमेंट नहि कऽ सकैए। तेनाहिते एहि लए फिल्टर सेहो कऽ सकै छी कमेंटके अहाँ सब। आओर तेनाहिते filter spam and offensive comment यानी कि बैड कमेंट सब जे है ओकरो अहाँ सब एहि लए से फिल्टर कऽ सकै छी। आओर एहि लए फिल्टर कीबोर्ड एकरा ऑन कऽ दियौ। आओर एहि लए कुछ तेनाहिते हमरा वीडियोमे एहि लए देख छी एकटा फिल्टर हम नो गुड यूज केने छी। एहि लए ऐड कीबोर्डमे जाके एहि लए जे है से अहाँ सब नो गुड लिख देबै। यदि अहाँ सबके पब्लिक अहाँ सबके वीडियोके नो गुड लिखतै और अहाँ एहि लए नो गुड कऽ के एना के ई दऽ देबै और ओके कऽ देबै तऽ एहि लए नो गुडके टैग जे है से लागि जेतै और ई जे है से फिल्टर भऽ जेतै। अहाँके पब्लिक सब जे है से अहाँके वीडियोमे नो गुड लिखतै तऽ ओकरा जे है से कोनो भी यूजर सबके शो नहि होतै ई चीज जे है से फिल्टर भऽ जेतै। तेनाहिते बैक एबै तऽ एहि लए से अहाँ सब आब कथी कऽ सकै छी, फॉलोइंग लिस्ट अहाँके फॉलोइंग लिस्ट केकरा देखाबऽ चाहै छी, अहाँ एवरी वन के देखाबऽ चाहै छी, सब जनाके देखाबऽ चाहै छी तऽ ऊपरीमे रह दियौ, से नहि देखाबऽ चाहै छी तऽ ओनली मी के ऑप्शनमे टच कऽ दियौ। जस्ट बैक चलि एबै। ओहिके बादमे एहि लए ड्यूटके ऑप्शन अहाँ देख सकै छी। यदि अहाँ अपना साथी सबके मात्रे ड्यूट करला अहाँ सब दै छी तऽ एहि लए फ्रेंडके ऑप्शनमे टच कऽ दियौ। अहाँके साथ सब मात्रे जे है से टिकटॉक के फ्रेंड सब मात्रे अहाँके ड्यूट कऽ सकै। तेनाहिते एहि लए ओनली मी के ऑप्शनमे राखि देबै तऽ कोइ नहि ड्यूट कऽ सकै अहाँके वीडियोमे। तेनाहिते एहि लए एवरी वन के ऑप्शनमे राखि देबै तऽ प्रत्येक जना जे है से अहाँके वीडियोके ड्यूट कऽ सकै। तेनाहिते स्टिच एहि लए देख सकै छी, एहिमे जाके अहाँ सब इहो चीजके मिला सकै छी, एवरी वन फ्रेंड्स और ओनली के ऑप्शनमे राखि सकै छी कि अहाँके वीडियोके स्टिच करतै, ओ अहाँ सब मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहि लए लाइक वीडियो अहाँ सब कोन कोन वीडियोके लाइक केने छी ओकरा जे है से यदि प्रत्येक जना देख सकै हवऽ तऽ ओकरा एवरी वन के ऑप्शनमे राखि देबै तऽ प्रत्येक जना देखतै, यदि ओनली मी के ऑप्शनमे राखि देबै तऽ कोइ नहि देखतै। तेनाहिते एहि लए डायरेक्ट मैसेजके ऑप्शन है, एहि लए से अहाँ सबके तऽ अहाँके डायरेक्ट मैसेज कर के यदि अहाँ अथॉरिटी दै छी, अनुमति दै छी तऽ एकरा ऊपरीमे जे है से सिलेक्ट रह दियौ एवरी वन के ऑप्शनमे, अथवा अहाँ सब फ्रेंडके ऑप्शनमे टच कऽ देबै तऽ टिकटॉकके फ्रेंड मात्रे अहाँ लए डायरेक्ट मैसेज कऽ सकै हवऽ। यदि नो वन के ऑप्शनमे राखि देबै तऽ कोइ अहाँ लए डायरेक्ट मैसेज नहि कऽ सकै हवऽ। तेनाहिते एहि लए ब्लॉक कॉन्टैक्टके ऑप्शन, ब्लॉक अकाउंटके ऑप्शन देख सकै छी नीचाँमे। एहिमे यदि अहाँ सब जाइ छी तऽ अहाँ सब आइ तक जतेक भी साथी सबके ब्लॉक केने होबै टिकटॉक अकाउंटमे ओ सब एहि लए अहाँ सबके देखेतै। और एहि लए से अहाँ सब यदि ककरो अनब्लॉक करऽ लए चाहै छी तऽ अहाँ सब ओकरा अकाउंटके अनब्लॉक सेहो कऽ सकै छी। तऽ साथ सब एनाहिते कि अहाँ सब अपना कुछ प्राइवेसी यूज कऽ सकै छी अपना टिकटॉक वीडियोमे। तऽ साथ सब यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लागलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि कोनो भी समस्या है तऽ कमेंट बॉक्समे लिखू, ओहिके बारेमे हम वीडियो बनेबै। और साथ सब यदि चैनलमे नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और साथमे घंटीके बटन दबाके ऑलके ऑप्शन सेलेक्ट कऽ देबै ताकि नया नया वीडियोके जानकारी अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।